पीपर गाछी ना चौक पर के ओये जाके बैठल छला। हमरा कपार खाइ छै। केला मारै छै हमरा, हमरा हमर भाई कल के फ्रूटी देबे तैला लिए केला मारै छै। अरे तोहर बाप कमा के ध गेल से फ्रूटी किन किन के देबा, तू मुंह में खा करबे। भौजी कथी आ एक जोड़ी मुंह लगबै छी, चलू घर में। हम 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 फ्रूटी पीबा, हमरा फ्रूटी दे ना, हम फ्रूटी पीबा। फ्रूटी पीबै? अच्छा ठीक है, नहीं कर बात, चलो आगे हम दुकान पे कीन दै छी। हमरा फ्रूटी दे, फ्रूटी। अरे बाप रे बाप, कते टेंशन हमरा भ जाय है। भौजी अहाँ ओहि बात के टेंशन केला लै छी? अभी हम सबे छी ने, ओहि बात सबके टेंशन नहीं लू अहाँ। सुति उठि के भगवान के गोर लगै छियै हम सब दिन, से कोन फुट्टा कहिया मर जेतै से हम एगो खांसी ओकरा देबै एक बरन। भौजी अहाँ कैला टेंशन लै छी से कहू त? ओकरा घर में एको रति वैल्यू है? आइ कतौ से अभी है त अहाँ लती अभी छी, हम छोट भ के ओकरा जुत्ती अभी छी, आइ आ जिंदे है त कथी क लेती उ कहू त? ये जिंदा के बात नहीं, पागल भ गेलै से हमरा दिमाग खा ले है। भौजी एगो बात ई कहू त, सार भैया तो है पागले ने, लेकिन जेतकी भौजी ओकरा लगे ओते केना उड़ित रहे? ई हमरा आगू में उ बढ़िया बने के कोशिश करे से हम साई के बड़े मानै छी, बड़े इज्जत करे छी, बरदानी छी, सब दिन तो जमा हमरा देखबैत रहे, लेकिन हमरा आगू में उ नहीं चलते। भौजी ओकरा टेंशन नहीं लू, ओकरा टेंशन छोड़ दियो, आइ खाओ पियो आ चिकन से रहू, बुझलियै? उ तो हम बुझते छी हमर साई मर गेल है। हाँ। लेकिन एगो बात कहै छी सुनू ना। कथी भेल से कहू ना। 5000 रुपया? अब 5000 रुपया लऽ के अहाँ कथी करबै भौजी? मेकअप के सामान और सठि गेल है, मेकअप लेबै, दूगो साड़ी लेबै, ताहि दुआरे कहली। ओते भौजी नहीं कोनो बात, हमरा सैलरी छूट दियो त हम ओहिमे से अहाँके 5000 रुपया दऽ देब, आ जे किनक होइत ने अहाँ कीन लेब। आ हमरा कते मानै छै यो पठिया। त भौजी छी त भौजी के मानती ने। आइ एगो बात सिखा दै छी पोठिया, ई धोछिया ई सौतीन जे मांगत 1 रुपया त पोपनी में नहीं सट देब। ओकरा ओकरा त हम 1 रुपया त देबे नहीं करबै। एगो बात ई कहू त, अहाँ हमरा मानी छी, हम अहाँ के मानी छी, त हम अहाँ के the they छी, ओकरा त हम 1 रुपया पपनी में नहीं सट देबै। तब साई बहू के सुझेतै भक भक, ने कहतौ से पैसा होतै ने साई कमाय वाला, से त पागल भ गेल, कथी करतै गिड़गिड़ा के होतै हमरे पैर पर गिरेला, हमरे से पैसा मांगते। हाँ, हम त लतिएबै। होते भौजी अहाँ लतियाब, लेकिन ओकरा पैसा उसा नहीं देब। अहाँके पैसा ली देखै छी, जाउ एगो फ्रूटी लेना, हमरे मन चलि गेल ऊपर फुटा कहै छलै फ्रूटी फ्रूटी से हमरे चलि गेल। फ्रूटी पियब? हाँ, जाउ। फ्रूटी त अहीं के नाम हवे ये भौजी, अहीं के ला फ्रूटी पियब, छोड़ दियौ नहीं पियब। अते मजाक नहीं करू, जाउ। आइ होते लू हम आनि दै छी फ्रूटी। चटियाब। होते। कोन ठाकुर फुट्टा। पटिया पटिया साला हमरा मारलक पटिया। त हम मारे खाय वाला काम करैत रहे छै हर समय। आइ अहाँ जे हर समय देना परेशानी करैत रहबै सबके, तो लोग और काम धंधा छै कि नहीं से कहू त अहीं पछा रहते लागल। फ्रूटिया हमरा लाते लाते मारलक। एहने ते अहाँके लात ला के मारलक ना, ओकरा त पिलुआ फड़तै, कोनो नरको में ओकरा बास होते। लेकिन एगो बात कहू त, अहाँ कैले सबके एते परेशानी में डालैत रहै छियै? कैले घर से कतौ भागि जाइ छी, पड़ा जाइ छी, से कहू त कतौ से लोग खोजि खोजि के अहाँके लाबैया, तैयो भागि जाइ छियै। ना, हम फ्रूटी पीबाउ, हम चुट्टी जोरे खेलबाउ। अहाँ जे कहै छियै हम फ्रूटी पीबै, अहीं कहू त हमरा लग पैसा कतौ से एतै? अहाँ नीक रहियै, सही सलामत रहियै त कतौ से कमा धमा के लबै छलियै, त हमरा पैसा कौड़ी राखै लए दैत रहियै त रहै, त सुख भोग करै छलियै। आ भगवाने अहाँके साथ एते बड़का अन्याय कऽ देलक, हमरा के देतै से कहू त? सुनू न हमर बात। हम फ्रूटी पीबा, फ्रूटी, हम फ्रूटी पीबा। अच्छा ठीक है, चलू। ये न चलू न सीधा भऽ कऽ। भौजी कतऽ लऽ छै एकरा पकड़ के? एकरा हम कतऽ लऽ जेबै? लऽ जाइ छियै दोकान पर, धिया पुता जकाँ जिद करे हम फ्रूटी पियब, फ्रूटी पियब। घरमे मर्द पुरुख नहि है? पठिया नहि लऽ जा सकै छै? अहाँ लऽ जाइ छियै। अहूँ ककर नाम लै छियै? पठिया जहर तऽ देबे ने करतै, दोकान पर लऽ के जेतै एकरा। है तोरो नहि छ दिमाग, केला झूठे के एकरा परेशानी करै छ? हैं भौजी, कोनो बढ़िया डॉक्टर से इलाज कराउ ने एकरा। हम एकर इलाज कतऽ से करू? हमरा लग पैसा कौड़ी रहते तब ने नीक डॉक्टर लग लऽ जाके एकर इलाज करैतियै। सबटा पैसा कौड़ी तऽ मुठिया के छोटकी राखने छै आ पठिया राखने छै। कहबै तऽ ओ नहि देतै? आँय, ई कमाइ खटाइ छलै तऽ सब परिवार के लागी सोचै छलै। आइ भगवान एकरा साथ एहन जे खेल खेललकै तऽ दुख के घड़ी में कोई नहि देखतै एकरा। से अहाँ सब बुझियौ ने बौआ, अखनी कोई ने हमरा घर वाला के साथ दै है। एगो बात कहू तऽ भौजी, फ्रूटी भौजी केहन दिल के कसाई है कहू तऽ? ओहो के घर वाला तऽ हाथे मानदान करै छै, ओकर घर वाला तऽ एकरा कोनो मतलबे नहि है, ओ खाली पैसा के चिन्ह वाली औरत है। ओकर सदा फल ने बौआ ओकरा अपने मिलते, बुझलियै कि नहि? ई तऽ हमर घर वाला है, एकर साथ तऽ हम देबे करबै, भले किछो भऽ जाओ। नहीं नहीं भौजी, ओ एहन भऽ गेलै तऽ अहूँ एहन भऽ जायब ओकरा लागल। आइ नहि काल्हि भैया ठीक होबे करतै, बुझलियै? जते सकै छी तते कर। अच्छा ठीक है भौजी, लू तऽ लू, जाउ कीन देबै फ्रूट। हमरो दिसन से लिअ पैसा, दूटा कीन देबै, बेसी देबै से हरान अहाँके नहि करब। चल जाउ जाउ फ्रूटी फ्रूटी। हाँ, जा ना कीन देता, जा ना कीन देता। भौजी ये छोटकी भौजी, फ्रूटी भौजी। कथी यै? ये बाहर निकलू ना। ए चलि एलियै पठिया? हाँ भौजी चलि एलियै, कल बैठू ना। देखियो अहाँ जे कहने छलियै हमरा लागी फ्रूटी आनि दे, तऽ हम अहाँ लागी देखियो फ्रूटी कीन के आनि देलियै। ठंडा है? ये भौजी केहन बात अहाँ बजै छी? ये दोकान वाला तऽ हमरा फ्रिज में से फ्रूटी निकाल के देलकी य, एकदम ठंडा है, देखियो ना। जे बात है पठिया, अहाँ के हम कोनो चीज कहै छी आनि देला तऽ हमरा लगे अहाँ जान प्राण लगा दै छियै। ये भौजी जान प्राण केना नहीं लगे है? हम तऽ अहाँ से प्यार करै छी ने, आइ तऽ जान प्राण तऽ लगाबी पड़तै। जे बात है पठिया, जते माया अहाँ हमरा करै छियै ओते हम अहूँ के करै छी। आ भौजी एगो बात जे अहाँ बुझै छियै, अपना दुनू कोइ जे प्यार करै छी तऽ ई बात केकरो नहीं कहब, केकरो कान कान खबर नहीं होय के चाही। हे हम पागल छियै से केकरो कहबै? ई बात केकरो ने खबर हेतै, अपना दुनू के प्रेम करब। हाँ से। आ भौजी एगो बात अहाँ ई कहू तऽ कि भैया अचानक पागल केना भऽ गेलियै? ये उ पागल भऽ नहि गेलै, ओकरा पागल हम बनौलियै ग। लेकिन भौजी अहाँ के ओना नहीं करे के चाही, केनो छल तऽ अहाँ के घर वाला छल ने? आइ देखियो घर वाला से बढ़ के अहाँ छियै हमरा लागी, आ अपना दुनू के बीच में कोई औते ने रुकावट बनेला, ओकरा हम मुँह से बत्तर दशा कर देबै। लेकिन जे कहियो भौजी अहाँ दिमाग के बहुते तेज छियै, कानो कान केकरो खबरो नहीं भेलै, लेकिन अहाँ अपन काम कइये लेली नहीं भौजी? ये बौआ हमरे नाम है फ्रूटी, आ फ्रूटी कोनो चीज करे तऽ दिमाग लगा के करे है। एगो बात ई कहू तऽ भौजी, आ बिजली भौजी के छियै ई बात था भऽ गेल तब? आ ओकरा था केना कहतै? उ बात अपना दुनू कोई में मानते रहे ने, तऽ ओकरा के कहतै से उ बुझतै। आ थाओ भऽ जेतै तऽ उ हमरा कथी कर लेतै? ओकरा आगू पाछू के है? घर वाला है तऽ लटाबो का है पगला। लेकिन बात तऽ अहूँ सही कहै छी भौजी। एगो बात ई कहू तऽ नाश्ता उस्ता बनेने छी कि नहि? हाँ ये बनौने छी, चलू ने भूख लग गेल। हाँ ये भौजी भूख तऽ बहुते पीस के लागि गेल। फ्रूटी पीलू ना आधा आधा। नहीं अहाँ पीलू भौजी, अहाँ लागि देखी तऽ अहीं पियब ने, हम नहि पियब। हाँ तऽ चलू हम घरे में पीब, अहाँ नाश्ता खायब। होते होते चल। देखू हम अहाँके फ्रूटी कीन देली ने, आब हमरा परेशान नहीं करब, अच्छा से रहब घर में। हम खेत में जेबै काम करे ला, आब हमरा लग पैसो नहीं रह गेल एको रुपया, जहाँ जिद धरबै तऽ हम अहाँके फ्रूटी कीन के देब आ किछो कीन के देब। कथी भेल? फ्रूटी सटि गेल आर दे ना आर। तऽ ओहिमे कनि के रहै छै तऽ आब हम कतऽ से दऽ? ना आर दे, आर दे, आर दे, फ्रूटी पेला दे। सुनू ने, हमरा लग पैसा नहीं है, जे पैसा छलै से हम अहाँके फ्रूटी किनिए देली ने। आर पीबो, आर पीबो ना दे फ्रूटी कह दे छी। ए उठू चल। ना हम ना जब क्या ना परेशान दुकान पर फ्रूटी पीबो, फ्रूटी पीबो, फ्रूटी पीबो। चुप सब चुप, एक संग ना दिमाग खराब कऽ के धऽ देने छै। कभी अपने लेखा हमरो पागल बना के धऽ देबै। एकटा घर में ओते टेंशन रहै छै, ऊपर से अहाँ ओते टेंशन दैत रहै छियै। कथी करू, जीव की मरि जाओ? हम फ्रूटी पीबो, फ्रूटी दे ना। ये मार बाप, फ्रूटी दे। ये मार के। जा चला, जा चला, हम पीबो, पीबो, पीबो। हमें फ्रूटी दे, फ्रूटी, फ्रूटी दे। पागल छै कि सनका छ दिमाग नहीं है का मार छ भौजी के मारबे ना मारबे ना हमर पूरा फ्रूटी पी लेलक हमरा फ्रूटी दे। हां ये भौजी साचो ने का फ्रूटी पी लेली हां। अरे परपुटा काहे मिली हम तार फ्रूटी से कदा सब दांत फ्रूटी पी के कंटा सारू तक केला तो देख हमरा फ्रूटी दे पियला न त बमर लौ तोरा हमरा फ्रूटी दे न त बकल जेबो मारू। दिमाग ना बच्ची दा हो के नहीं या आ ओकरा लगा पागल भ गेल छै केला के धके दिली से कहू त उठ त चोट लागि गेलै चोट लागि गेल उठ त हे हम आके गोर लागि के कहै छी एना जिद नहीं धरू बात बुझै के कोशिश करू ना सुनै ने चाहती कहै छी से। भौजी छोड़ नहीं पागल के अहाँ घरे जाओ ना अपने बुआ ढना के अति घरे। यो बौआ अखनी जकरा एहन अवस्था में छोड़ देबै आ कतौ चलि जेतै कतौ बौर जेतै तऽ केकरा खोजि के लाबतै? ए भौजी अहाँ बुझै छी ने पागल थोड़ी बुझिए आइ अहाँ के तऽ माता माता दे सोच कऽ दिते आ मारे चाहे पीटे ई हमर घर वाला है हमरा करा केना एहन हाल में छोड़ सकै छी? ये चलू चलू ना। बेचारी बिजलियो भौजी के कते दुख है घर वाला निमन छलिया तऽ कते मानदान करै छलिया अब ओहो पागल भऽ गेल। भौजी भौजी ये घरे कोई नहीं छे घरे या छियै पोठिया ए ओ पहिला ते हल्ला करै छी। अहाँ ओन्नी कथी करै छलियै भौजी? ये हम तऽ अहाँके घर में हल्ला करै छलियै। कहू ने की बात कल पर बर्तन मोजे छलियै? कथी कहलियै भौजी? कनी खंती दू तऽ हमरा घरे खंती न है की? ये बुआ खंती तऽ छलै से चंदन लऽ गेल है के काम करे ला तऽ कहाँ दऽ गेल है? दूर तोरी के आइ तऽ हमर दिने खराब है कते कोई घरे गेल छली मांगल लेकिन कोई नहीं देलक। लू तऽ भौजी हम जाइ छी। रुकू ने एगो अहाँ से काम है। हमरा से काम हब? कोन काम हब भौजी? ये बुआ ठहरे ठहरे कहब कनी बैसू न तऽ कहै छी। ये भौजी लू लू बैठू कोन काम अहूँ के? आब केना कहू? अब भौजी कहू कैला हमरा बैठेलियै? अहाँके जे कोनो गप कहब तऽ पितेबै तऽ नहि? देखियौ भौजी अहाँ पहिने हमरा कहबे नहि केली तऽ हम केना के पिता जबै? आइ अहाँ जल्दी कहू हमरा जाय के हब। सुनू बौआ अहाँ दुलारी नहि हब से अहाँ से बहुते प्यार करे हब। एहन बात अहाँ के कहलक ये ती दुलारी हमरा से प्यार करिए? ये खुद ही अपने हमरा कहलक दुलारी से हम पोठिया से प्यार करै छी। प्यार करै छी? हम ओकरा से प्यार करबे नहीं करै छियै आ उ केना हमरा जोरे प्यार करिए हमरा उ बात के मालूम न है। ये बुआ पहिने नहीं छल था ना आब तऽ था भऽ गेल ना तऽ दुनू के जोड़ी बड़ नीक सेट खाइत से शादी बियाह कऽ लू। ये भौजी आ कथी बजी से अहाँ के था उ तऽ एक नंबर के छुछुन्नर है आ ओकरा जोरे हम बियाह कलू। ये बुआ केहन बात बोलै छी एक नंबर लड़की है बहुते नीक अहाँ केहन तऽ भेटबो नहीं करत। हे हमरा ओहन बकरी मुँह वाली लड़की हमरा चाहबो नहीं करी बुझलियै हम ओकरा से बियाह करबै। अहाँ तऽ कतौ बियाह करबे करब एकरा जोरे कर लेब तऽ बड़ मानदान करत बहुते नीक है। ए भौजी हम बुझि गेलियै कि उ अहूँ के घूस खिएने अब बियाह करबा के लागी हमरा जोरे नहीं हम ओकरा जोरे बियाह कहियो नहीं करबै बुझलियै? हे जो बंठा नहीं करबै तऽ कपार हो जरल।